के छियै चट सिना फोन कए दै छै। फोन तऽ जाइ है, लेकिन फोन रिसीव कैले नहि करे है कोढ़ीबा। हे, ई तऽ जानम छियै। हेलो। हेलो, हाँ, की छै? करे जा, कैला लेट कऽ देली बाबू? हे तेरी, कहाँ लेट केलियै हम? हमहूँ तऽ आबिते छियै। अङ्गनामे नहि छलै माँ के, आ एबै तऽ बुझै नहि छियै, खर्चा पानी भए जाइ छै तऽ कनि मम्मीसँ लिअ पड़ै छै। अच्छा ठीक है, नहि कोनो बात। आ सुनू ने, संगमे ढौआ बोकना छी कि नहि? यहाँ टेंशन नहि ने लिअ। हो तऽ जल्दी आउ ने तऽ। हमरा बुझल छै, कोनो एक दिनके बात छै? यहाँ संगे कते दिना घूमै लए जाइ छियै, शॉपिंगमे जाइ छियै, खर्चा होइ छै, यहाँके खर्चा छै, तऽ हमरो कोनो पैसाके कमी छै से वला बात नहि छै। वएह छै कि हमरा लग नहि छै पैसा, माँ लग रहै छै, माँओ लग नहि रहै छै, बाबू लग रहै छै। कथी? एकर मतलब अखनी संगमे ढौआ नहि लेने छी अहाँ? तऽ माँके मिला कऽ हम काम कए लै छियै ने। मम्मी आबै छै, तुरत हम पहुँच गेलहुँ। आब घर जेबै अहाँ, अपन मम्मी से ढौआ लेबै तब एबै? कते लेट भऽ जेतै? हो तऽ जल्दी आउ, हम ओते वेटिंग करै छी उएह जगह पर। लिअ राखू, बाय बाय। अरे कते तकबै, कतऽ तकबै आब? आ की करबै? कोना गेल हीरा खेलनामे? बाप रे बाप, जते टका पैसा हम राखै छियै ओही ठिनसँ विस्मित भए जाइ छै। आँय, 5000 टका रहै। कथी वाला? ए, टका के लेलकै ओहि चौकी पर सँ? कोइ चौकी पर सँ? ओहि चौकी पर तकिया तरमे नहि छलै 5000 टका। की भेलै टका? की भेलै? छौड़ा हरदम पैसे मांगैत रहै छै। हम की करै छियै? गिर लै छियै, हम खा लै छियै पैसा के। हैं, एते तामस कथी लए तोरा लहरै छ? हैं? तामस ए करै छै खाना ये खाना टका घरमे। नीक भेजा खातिर टका रखने रहै छियै समय कुसमय खातिर, आ टका के ई कह दै छै मुँह पुरकी। तुहरा डर नहि होइ छौ एको रति जी में? हम की करै छियै? की करै जाइ छियै पैसा के? की करै पूरा छियै? दिन हम खर्चा करै छियै। बेटे लै छै कि तोही खर्चा करै छी? बेटा के नहि देबै। बेटा तऽ उजार नहि जा रहल छै। ओहि दिना 5000 देबे केली, फेर तू पैसा के कथी ने उड़बै छी तू हवा जकाँ? कोनो हवा जकाँ नहि उड़बै छै। ओकरो बेगरता रहै छै ने, कोन ओहिना मांगै बेगरता? छै। घर में तरकारी दै छौ कि दवाई लाबि दै छौ बुढ़बा के कि बुढ़िया के? आँय? अब अखनी उ की दवाई दारू जोर फेर ठोंगर धरि देबौ एकै करै छै सटका खाना मे। खाना ई टका के टका बुझाइ छी तू। बजर खस। हरदम हमरा भी लगले रहै छै, एको बेर नीक बात नहि हमरा कहै छै। मारते मारते तोरा एको बेर कोई अंगना चिन्है छी तू? छोड़ि दे, हम रहब अंगना घर में। नहि रह। बजर खसा दे। असगरे रहबै। टका आ पैसा हवा जकाँ, बिहार जकाँ, हम ओहि घर, ओहि घर, ओहि तकियामे, ओहि जेबीमे तखने फुरै छियै। आ टका के ई तऽ दुनू माय पुता कए लै छै मुपरखी। तेरी तेरी माय के नमस्कार में आइए तऽ हम बिल्कुल के देह तोड़ि देबो। की करबै? एको बेर लोक नहि कहै छै अंगना घरमे हमरा पैसा खातिर। ई बुढ़वा हम नहि सहै छियै, बुढ़वा के एको रत्ती नहि सहै छियै। आ ई छौड़ा हरदम आबै छै तऽ पैसे खोज करै छै। ई बुढ़वा नहि हमरा रहऽ देतै अंगना घरमे। नहि सहै छियै बुढ़वा के, एको रत्ती नहि सहै छियै हम। केना कऽ हम रहबै ई घर अंगनामे गौ कथी बाबू? भेलौ गे माय? की हेतै? कथी कथी भेलौ तोरा गे? हरदम आबै छै तऽ पैसे के बात करै छै। बुढ़वा तेहन के हुराठै छै, ओहन के गैर बात दै छै पैसा खातिर। तोरा शोक चिंता से देह हमर सुखि गेलै। माय, सुन ने, कोनो चीजके कमी छौ भगवान देने गे? एकटा बेटा छियौ हम गे, तऽ हमरे लागे ने छौ सबटा सम्पत्ति गे। हम की करै छियै? फेक दै छियै गे। माय गे, खर्चा छै हमरो गे, 10टा छोड़ा सबमे रहै छियै। बुझै छी, बिना आइ काल्हि पैसासँ कोनो चीज नहि होइ छै माय। तू बुझै छी कि नहि बुझै छी? युग कोन छियै, कल युग। कथी खर्चा करै छी रे? तोरा कोन बेगरता छौ? हमरा कहै छी नीकसँ। हमरा देखी, टाइम नहि छौ माय। देखै छी, मुल्कक टाइम भए गेलै। आ काल्हि जे देने रहियै 5000 टाका, से की केली? हे गे माय, तोरासँ हम कोनो चीज छपाइ छियौ? तोहीँटा तऽ हमर दुःख बुझै छी गे। अगिला जन्ममे जरूर हम तपस्या केने रहियै, तोरा नाहित माय भेटलै जे कुछो कहै छौ तऽ हमर बातके, हमर जे भीतरके बात छै, तू बुझै छी। चोरा नुका कऽ बुढ़बो से दै छियौ, बुढ़बो के जेबी में से निकालि लै छियै। 5000 टका ला माय, हमरा बड़ी पैसा हमरा जरूरी छै। कहाँ छै? हे गे माय। अंगना अखन एको बेर पैसा के मामला में नहि बजियौ। बुढ़बा अंगने में छै, जियो नहि देतौ, खून कए तो सटका से सबके निकालि देतौ। हे गे, हम बुझै छी ने, हम तोरे ने कहै छियौ, कोनो चीज होइ छै तऽ हम मायके नहि नहि कह कह सकबो गो बाबू। माय, कोनो हम से नहि हमरा कह सकबो गोर लगै पैसा छौ के बात। कोनो से हमरा 5000 टका अखनी दे, बड़ी जरूरी छै माय हमरा। कह, केना कऽ हम की करबै? हूँ? बेटे एहने चीज छै ने, जटारीमे लोग घी मांगे छै सेहो दए दै छै। केना कऽ हम की करबै? जीतोमे धन हमरे छियौ आ तोरो आरके मरि जेबही तैयो हमरे हेतै। आ बुढ़वा 5000 देना टका। छै 5000 टाका राखै लए, केना कऽ हम दए देबौ? हमरा रहऽ देतै अंगनामे? ला ने गे, तोरा कुछो नहि कहतौ। हम छियै ने, हम मरि गेल छियै? अखन तऽ उराटि कऽ निकाललकै ओ तऽ अंगना सँ। तोरे द्वारा मुँह बंद केने रहै छियै तू मारि कही कऽ निकाललकै तऽ हम बाप अंगना ताप सँ। नहि बुझबै बाप छियै कि हमर के छियै बाप के लोग से कहतै तोरा जे की मारऽ करबही? लगतौ ने हमरा सामने मे जितना उठि गेलो लड़ाइ तऽ हम बर्दाश्त नहि करबो तोरा आँखि मे आंसू नहि देख सकै छियै माय हम से बात बुझि ले हले तू की गमै छी गे चढ़ा कऽ राखने छियै बुढ़वा जब बुझि जेतौ ने तऽ दुनू मधी करे बारि देतौ ला ने नहि बुझतै हर चीज के हिसाब नहि लेतौ बाबू बा लेकिन पैसा तू बड्ड खर्चा करै छी रे माय गे कहै छियौ ने आइ काल्हि हमर हाथ कनि खुगि गेल छै आब धीरे धीरे ने घरमे कंट्रोल सब करबै की जोड़ि चित कऽ बाप लाबै छौ एतेक टाका तू कतऽ उड़बै छी रे हमरा तऽ से लगैया आ कहै नहि छी दिलऽ बात हमरा एको बेर 5000 छौ हँ माय गे हम साँझ के जेबो कनि लेटो भए जेतौ ने बाबू बजबो करतौ ने के छोड़ा छड़ छै गेल हेतै कोनो एतै अपने तू ओकरा मनके स्थिर केने रहिया बुझली बाबू आ ठीके तू जे राति देबा के हम केना कर रह सकबै घर अंगना मे ओते राति के नहि एबो सबेर गरे चलि एबो चाचू हे चट सिन लेकिन चलि आबी अपना जाने बाप छौ अंगना मे हमरा जिया नहि देतै बुझि जेतै तऽ खूब खुश रह नीक खबर माय बड़ी नीक छै माय गे ले जा तू रहबी तऽ हमरा कोनो टेंशन नहि रहै छै माय गे जाइ छौ चलि आबिहे चट सिन रे बौआ मारते मारते देह तोड़ि देबै जतऽ भेटैए गोल चुका नीके अरे रह। तोरी के ताकै छी ओना जाइ छी या अरे नहि कहै छौ मन तऽ हमर अखन की अघोर कथी भए लए, गेल कथी छौ। लए? टका के टका नहि बुझै छै 5000 टका देने रहियै 5 मिनट नहि लगलै हौक देलकै बुढ़िया आ उ छौड़ा देखलिही ओ ने तोरो दुईटा चारिटा बेटा छ आँय एकटा छौड़ा छौ ध्यान दही सम्पत्तिके कम छ ए गाड़ी छेबे करो माल भैंस छेबे करो बाड़ी छेबे करो सब कुछ छेबे करो ध्यान दे 5000 के रोज जाइ छै तऽ की तू भाय तेरी के निधन बिगड़ै वाला छौड़ा छै कोनो केहन तऽ पढ़ै लिखै छै तहूँ बिगड़िए भए गेलही मगर धिया पुता के एक रति नीक भाषा नीक बोली नीक व्यवहार सिखेबी तोरो पर विश्वास केने रहियै तहूँ भए गेलही खतमे एहिमे बिगाड़े के कोन बात छै काका 2-4 हजार खर्चे कए देलकै महीनामे तऽ कोन बात छै हमर छौड़ाके देखी तऽ अंधुन खर्चा करै छै बिगाड़े वाला सवाले छोड़ि दही आ भेटै दै छै कहियो नहिए जे कहियो समझेबो करबो ओकरा भेटो तब ने हे बा लोग कोनो चीज लै छै गरीब जकाँ पिन्है छै ओढ़ै छै चलबै छै ओकरा गरीब जकाँ आँय से नहि करै छै 5000 5 मिनट नहि फूकि कऽ चलि आबै छै साँझके फेर बिहान भने वएह ओ पैसा करै छौ की की करै छौ नहि ओहि करै छौड़ा के तऽ चौको चौराहा पर नहि देखै छियौ कोन चौक मे रहै छै कि न बाँस मे रहै न छै दारू गाछ मे पियै रहै छौ न ककरो संग देखैत रहै छियौ जे हँ चारिटा छौड़ा संगमे छै तऽ चल भाय खर्चा भए गेलै कहबो एकटा बात बुझबिही चल चाह पियबो ओ छौड़ा के पकड़ि दिहे एक रति हमरा बो भेटो तब ने पकड़ि दियौ चौक चौराहा पर देखबे ने करै छै ओकरा तऽ कहै छी तू 5000 10,000 खर्चा होइ छै तऽ खर्चा होइ छै कतऽ भेटतौ कतऽसँ ओ रहै छै कोनो लोग लग गाछे बाँसे भरि दिन एकदम लड़ले गोड़ले ए, से नहि कही लेढ़ले गोड़ले रहै छै अच्छा पता लगा ना देखल जेतै ने बादमे हम जाइ छियै टोल पर तकबै एक बेर ले जो जो देखिए देखिए भेटतौ छोड़ा के तऽ कहिए हे। हाँ से कहि देबै समझा दिअ रति हेतै हेतै सनन जनम बाप रे राम खेलन भैया एते धड़फड़ायल कतऽ जा रहल छै जरूर कोनो बात छै दिल दीवाना है पहली पहली बार हंसाता है यही हंसाता है यही यही रुलाता है ओ गॉड कते टाइम भऽ गेलै अभी तक नहि एलै एकर मन तऽ चेंज नहि भऽ गेलै पता नहि मन से आब चलि जाइ आओर 5 मिनट देखै छियै एतै तऽ एतै नहि एतै तऽ चलि जेबै उठि कऽ गे माय गे चलि एलियै एते लेट कैले लगा देलियै हाँ चलि एलियै आ ई डर यऽ भए गेल धरती नहि हिललै ओ तऽ हमे एलियै हमर दुनू गोड़के प्रेम लीलासँ पृथ्वी डोलऽ लगलै जेना भूकम्प नहि होइ छै ज्वालामुखी ताहि हिसाबसँ मैंने प्यार तुम्ही से किया है मैंने दिल भी तुम्ही को दिया है अच्छा ठीक छै अब जाए जो हो जाए मैं दुनिया से अब न डरूं मैं बिजली से प्यार करूं टुडुरुं, टुडुरुं। अब भेल रहि दियौ ने चलू ने टाइम बेसी भऽ गेलै मार्केट नहि जेबै चलू ना चलू निकलू निकलू ने निकलू सब तोर प्यार तऽ हम देख लेलिए बिजली से प्यार कोन खेला हम नहि देखलिए चल ना आब तोरा हम लीला लगबै छियौ यार आब ने तोर प्यार बिजली से होइ छौ कि आब ओ तऽ बड़का लाइनमे जे लगल रहै छै तकरासँ होइ छौ आब तोरा ने देखेबौ हम खेला बिजली से प्यार करै छी मैंने प्यार आ तुम भी सो किया है ए र र र र र छोड़बो जान तऽ कहैत रहै छी यहाँ हमरा साथमे रहै छियै ने तऽ मन नहि कहैत रहै छै कहियो कोनो बात व्यवस्था एना ओना फलना चिलना बड़ी अरे रुक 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 रुक। कथी भेलो गो? की भेलै? कएटा टाइम फेल भेलो तोहर? भाय तऽ आब नहि तोरा टाइम फेल करबो। आइयो कथी भऽ जेतै? के है ई रास्ता रोके है? रौ ने, नहि बुझबै यहाँ। कहिया भए जेतै? एते दिनसँ तू आइ 20टा टाइम तोहर फेल भेलो, आब हम नहि सह सकबो। लाला चाभी ला, चाभी ला। गो एना सुन ने। कहै छौ चाभी ला। भैया एना सुनी ने। औकात नहि रहै छौ तऽ कथी ले पैसा लै रह छी? ने, रह ने, कह ने दे। तोरा बाप के चलते पैसा देलियौ, की बुझै छी तू? एना सुन ने, कहै छौ हमरो बात सुन ने। की सुनबो? तोहर बात बहुत सुनि लेलियौ हम। गोर लगै छौ, बेइज्जती नहि कर, हमरो इज्जत प्रतिष्ठा छै गो। तोरा यदि इज्जत प्रतिष्ठा रहितौ ने तऽ कहिया तू पैसा लौटा देने रहिती। कोनो 2-4 लाख 5 लाख नहि छै। अरे 5 टका छै, चाभी निकाल। देबो गो, रह ने, ओते नहि दए देबो। कहै छौ ने चाभी, कहै छौ ने चाभी निकाल। देबो एक बेर तोरा, कहलियौ ने चाभी कहै छौ निकाल। दए देबो। तोरा घर पर दौड़ैत दौड़ैत हमरा दिमाग खराब भए गेल। यो दए भाईजी देबो पैसा। भेल ग कथी? कथी ले गाड़ी के चाभी के चिन्है छियै अहाँकर? आँय? के छियै एकर? साथी छी ओकर हम। साथी? हाँ, कथी भेल ग? साथी छियौ। घुमबै के संग में साथी के गर्लफ्रेंड के पैसा छौ आ नहि छौ तऽ तू कर्जा उठा के लाबै छी, से बात हम नहि बुझै। जहिना लाबली तकर तहिना दए दे। दए देबो गो, कथी ले बेइज्जती करै छी से बात कह ने। बेइज्जती नहि जाबे करबो ताबे तू देबही नहि। हेगो, हमहूँ कॉलर कहै छौ ने माथा चाभी ला, एक बेर कहलियौ ने चाभी ला। दसना के बेटा छियै, बात बुझ ने, दए देबो। दसना के बेटा छी तऽ की भए गेलै? हे जाना कहे मनुष्य ने की करतो? नहि तऽ दसना के बेटा तोहर बाप की करतो? बाप के दाग लगबै, बाप की करतो तोहर बाप? बस ये नहि कहै के से कहै मतलब छौ। से नहि भेलै। बाप लग जेबै कहबै फलना फलना एना एना बात छै, हमर बाप तुरंत तू दए की देतै। कहने रही जे बाप के नहि कहिए? हम कहलियै बाबू से बगैरे काम भए जेतै, लेकिन नहि हेतै तऽ आब बाबू के कहबै तऽ तू जिद कर छी तऽ कहबै, लेकिन एना बेइज्जती नहि कर रास्ता पेड़ा नहि। कहलियौ ने भाईजी चाभी ला। छोड़ि दियौ ने। हाँ चुपचाप रहू, बेसी जोर से बजै के कोशिश नहि करू। की साथी छै तऽ साथी जोका रहू। हे ओ कथी ले बोलो ओकरा से मुँह लगबै ऊ छी? कथी ले बीच में बजै छौ तोरा हमरा बीच में? तोरा मनुष्य के तरीके ने तोरा देखै छौ, हमरो इज्जत छै गो, हमरो हटा, मान कहै सम्मान छै। नहि तोहर तऽ बड़ बड़ मान सम्मान तोहर देख गेलियौ हम, तोहर बड़ मान सम्मान देख गेलियौ। हटा, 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 उतर उतर ने कहै छौ, उतर कहलियौ ने गाड़ी पर से उतर। ला ने भेलो, कहलियौ ने उतर रे। कर ने बेसी नाटक भैया, एना कथी ले करै छी तुम? उतर उतर गाड़ी पर से उतर। जाबा तोरा गाड़ी ने लेबो ता तू ओना बुझबही केना तू? उतर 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 उतर। कहै छौ ला ने चाभी। कहै छौ ने उतर, एक बेर कहलियौ ने, बात बुझै के कोशिश कर चाभी ने। ला ने कहै छौ, बर्दाश्त फाइल भेल जाइ छौ, ओना नहि कर। तऽ की करबही तऽ? ऋणे खेने छौ तऽ एना नहि, एना नहि करै छै। की करबही तऽ? की करबही? गाड़ी आब लेबही? तू अपने बाप के जाके कहबी। गाड़ी लेबही? हाँ गाड़ी लेबे, चल उतर, जो उतर उतर। चलू। हाँ जो जो, निकल निकल निकल। भाषण करी नहि हेतै चढ़ल तऽ नहि हेतै, गड़ के नहि लए जाके लगा देबै, सड़ि जेतै दुआर पर। 20,000 मे सड़ि जेतै तऽ सड़ि जेतै, बियाह जोड़बै तऽ अखनियो 30-40 हजार टका हेतै। तेँ तोरा हम छोड़ि देबो जान। चलू ने, चलू ने, हटो ने, लए लेलकै की हेतै? एक सेकेंड में हम गाड़ी लए कऽ चलि जेबै, से बात बुझि लियौ। चलू ने यहाँ। हे चुपचाप रहू, एक शब्द बजै के कोशिश नहि करू। संग में ढौआ रहबे ने करैया, लोक से कर्जा ऋण लऽ कऽ तब जाइ छी गर्लफ्रेंड के घुमाबऽ। अहाँके औकात कथी होबऽ? अहाँ दिने में सपना देखै छियै, आँय ख्वाब सजाबै छियै। चलू जाउ, अहाँ अपन घर जाउ, हम अपन घर जाइ छी। सुनू ने, औकात वाला बात नहि करू ने। कथी? मूड गरम छै, औकात वाला एगो बात नहि अहाँ करू। कान खोल कऽ सुनि लियौ, अहाँ से हम कोनो प्यार नहि करै छी, बुझलियै ने? संग में 1 रुपया के औकाते ने प्यार करऽ अबै। भट। वाह रे वाह, वाह रे वाह जमाना गे, बेवफा छड़ी गे। राम खेलना के my बाप ने मरल रहे ते खातिर ऋण कर्जा लेना रहे गे। बिजली तोरा खातिर लेना रहियो, तोरा खातिर, लेकिन तहु बेवफा निकलली पैसा के यार। जो बुझबे जुआ खेललिए। जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना। आ कहै छौ तऽ टेंशन मे, टेंशन तोरा हम बुझै छियै ने कथी टेंशन भेल छै। तोर पैसा बर्बाद होइ छौ घर से, सएह ने? पैसा कतऽ बर्बाद होइ छै से हमरा से तू बुझ ने गो। कतऽ से बजल ना, बजल नहि जाइ छौ। छौरी पाछू। छौरी पाछू? छौरी पाछू। कोन छौरी? जते 5,000 10,000 घर से जे निकले छौ, हाँ सब छौरी के पाछू उड़ेने छौ। कथी छियै? ए एने सुन ने, कथी ले ओना करै छी? कथी ले तोहा कन सुखू जकाँ उदास छी? आ गाड़ी पर गेलही आ पैदले एलही, की कारण? बजल न किया होइ छौ तोरा? लए लेलकै गाड़ी। के लए लेलकै? ओ रामचंद्र। कथी लए? पैसा लेने रहियै कनि। तोहर जे रोज, ए सुन रे, रोज का रोज तू 5,000 4,000 20,000 टका तू अखनी ला, रामचंद्र के मुंह पर मारि देबै। गाड़ी लेलकै, दसना बेटा के गाड़ी चिंता है ओकरा ओते औकात। छिनल को गाड़ी की कहतो 20,000 छिनल को 2-4 चमेटा दए कऽ मारबो केलकै। मत छिनलको से कथी ला छिनलको? 20,000 कतऽ से एतै? बैंक छै, गाछी छै? ओकरा से आँय? पैसा लेने रहियै 20,000। कोनो 20,000 नहि छै ओकरा लग, कोनो 20,000 ई नहि। की कहै छै छौरी के चक्कर में? अगर खाता खुलल छौ दोसर हम चल देखै छी। मारे छी सुपा तो बात कर त तोरा छोड़ देतो लोग। अरे। हैं? दू दिना मास के बीच में से अगर सब खेला देखलियो हम 10-10 हजार गन के छोड़ी के दे। हमरा जे करे के तो से करिया, हमरा पहले 20,000 टका जखनी ला। अखनी? अगरी तुरंत ओए रामचंद्रा के मुंह पर के मार देबे पैसा, गाड़ी ला के अबै। 20,000? गाड़ी नहीं है तो हम नहीं जीवो। 20,000, 20,000 ए। तोरा होते साहब कन्हिया 10 हेतै? लाख बेटा के गाड़ी चिंता। तू सुना बेटा, तू सुना बेटा, चल, अंगना चल, अंगना चल तू अंगना। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।